मधुश्रावणीक सातम दिनक कथा गौरीक तपस्या। गौरी कामदहन आ महादेवक व्यवहार देखि डेरा गेलीह। हुनका कतहु चैन नहि भेटल। सदैव शिव-शिव रटैत रहथि। एहि बीच हुनका नारद मुनि सँ भेंट भेल। ओ महादेवक प्राप्त करबाक उपाय पूछल। नारद कहलखिन, बिना तपस्याक महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्या सँ प्राप्त कय सकैत छी। तखन सखी सब महारानी मैना केँ सब बात कहलखिन। मैना गौरी केँ बजाकय कहलखिन, अपनहि घर मे सब देवता छथि। एहेन सुकुमारी शरीर सँ वन मे तपस्या केला सँ बड़ कष्ट होयत। तेँ हेतु हमर विचार जे घरहि मे तपस्या करू। मुदा गौरी केँ ई बात नहि जँचल। बिना महादेवक तपस्ये हुनका चैन नहि भेटैत छल। गौरी केँ दुखी देखि माय बहुत चिन्तित भेलीह। अन्त मे जंगल जाय तपस्या करबाक आज्ञा द देलनि। गौरी माय-बाप केँ प्रणाम कय सखी सभक संग वन विदा भेलीह। ओ पटोर आ गहना खोलि कृष्णाजिन आ वल्कल पहिरि लेलनि आ गौरी शिखर नामक चोटी पर गेलीह। फूल-फूल सँ लदल मनोरम स्थान केँ देखि ओ ओकरा साफ कय तपस्याक वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ केलनि। गर्मी मास मे चारू कात धुनी लगाकय सूर्यक दिस तपस्या करैत, बरसात मे बिना अढ़वला स्थान मे तप करथि आ जाड़ मास मे जल मे ठाढ़ भ तपस्या करथि। जे तपस्या मुनिगण सँ पार नहि लागल से तपस्या एकटा सुकुमारी कन्या केँ करैत देखि मुनि लोकनि हुनका दर्शन करय आबि गेलाह। सब हुनक प्रशंसा करय लगलाह। ओ आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय सिंह एकहि घाट मे पानि पिबैत छल। गौरीक तपस्याक प्रताप सँ कैलास ओ गौरी शिखर मे कोनो अन्तर नहि रहल। गौरी सँ प्रभावित भ ऋषि-मुनि सब नारद संग महादेवक ओतय गेलाह। हुनका सब विनम्र भ कहलनि, हे महादेव! गौरी त एहेन तपस्या क रहल छथि जेहेन आइ तक नहि कियो केलक आ ने आगू कियो क सकत। आबहु अपने हुनका पर प्रसन्न भ हमरा लोकनिक काज करियौक। महादेव कहल, गौरी अपन तपस्या सँ हमरा प्रसन्न क देलनि। आब हुनकर मनोरथक पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइत आउ। अहाँ सभक काज अनायासे भ जायत। महादेव बूढ़ बबाजीक रूप धय गौरीक तपस्याक स्थान पर गेलाह। बबाजीक रूप मे देखि गौरी हुनक स्वागत-सत्कार केलनि। बबाजी प्रसन्न भ हुनका पुछलनि जे कोनो तरहक विघ्न-बाधा त नहि अछि। इहो पुछलनि जे कोन कामना सँ एतेक पैघ तपस्या करैत छी। गौरी अपने किछु उत्तर नहि द अपन सखी केँ इशारा केलनि। ओ कहलखिन जे हमर सखी महादेव सँ विवाह करबाक कामना सँ तपस्या क रहल छथि। जहिये ई तपस्या शुरू केलनि तहिये आश्रम मे फल-फूल लगौलनि। ओ सब गाछ बढ़िया फल-फूल दय रहल अछि, लेकिन हिनकर कामनाक फलक एखन अंकुरो नहि फूटल अछि। बबाजी गौरी सँ पूछल, की ई बात सत्य कहैत छथि? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई सत्य कहैत छथि। ताहि पर बबाजी अपन निराशा प्रकट करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामना सँ एहन कठिन साधना मे लागल छथि। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलनि जे हमरा सँ कोन अपराध भेल जे एना निराश भ तमसायल जाइत छी? बबाजी बजलाह, अहाँ हमर अपराध नहि कय अपन हानि कय रहल छी। हमरो पहिने अहाँ पर श्रद्धा भ गेल छल, मुदा अहाँक अभीष्ट बुझि घृणा भ गेल। अहाँ अशर्फी बेचि माटि कीनय चाहैत छी? हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़य चाहैत छी? सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोत मे रहय चाहैत छी? कोठा-सोफा त्यागि मरघट मे दिन बिताबय चाहैत छी? कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतय भिखमंगा महादेव! अहाँ सन सुकुमारि आ परम सुन्दरी केँ ओहि बूढ़ भिखमंगा महादेव जोड़ी केहेन लागत? अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह आ महादेवक दाढ़ी-मोंछवला मुँह! अहाँक कमल सन आँखि आ हुनक तीन टा आँखि! अहाँक माथ मे फूलबेनी आ हुनक माथ आ देह मे छाउर! अहाँक शरीरमे सोनाक गहना, हुनका शरीरमे साँप लपेटल आ गरदनिमे मुण्डक माल। अहाँ मंगलमयी आ ओ महा अमंगल। अहाँ महाराज हिमालयक बेटी आ ओ ककर सन्तान छथि से ओहो नहि जानैत छथि। धनिक तेहन छथि जे देह पर लत्ता मात्र नदारद। कन्या लेल लोक वरमे जे-जे गुण ताकैत अछि ताहिमे एकोटा गुण महादेवमे नहि छनि। हुनकासँ विवाह केलासँ अहाँक कोनो मनोरथ पूरत? अहाँ पर महादेवकेँ जँ कनियो अनुराग रहतनि तँ ओ कामदेवकेँ नहि जरबैत। ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। महादेव निर्गुण ब्रह्मा थिकाह। ओ अपन इच्छानुसार सगुण सेहो होइत छथि। ओएह ब्रह्माक रूप धए संसारक सृष्टि करैत छथि। सभक आदि पुरुष वैह थिकाह। हुनकर बाप पुरुष के भए सकैत छथि? सभ विद्याक आदि वैह छथि। हुनके श्वाससँ वेद बहराएल अछि तखन ओ मूर्ख कोना भए सकैत छथि? कोनो गरीब लोक मनसँ हुनकर पूजा करैत अछि तँ ओ अत्यन्त धनिक भए जाइत अछि। हुनक लीला अपरंपार छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगलकारी नहि भए सकैत छथि। अहाँ अपने पापी छी तेँ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबनि? अहाँक हम सत्कार कएल, अहाँसँ गप्प कएल, एकर हमरा प्रायश्चित करए पड़त। बबाजी फेर किछु बाजए लगलाह। गौरी अपन सखीसँ बबाजीकेँ हटाए देबए कहलखिन। ओ कहलखिन जे फेर ई महादेवक निन्दा करताह। पैघक निन्दा केलासँ करएवलाकेँ सिर्फ पाप नहि होइत अछि वरन् सुननिहारोकेँ सेहो होइत छै। ई कहि गौरी ओतएसँ तमसा कऽ विदा भऽ गेलीह। बबाजी तुरन्त महादेवक रूप धए ठाढ़ भए गौरीक बाट रोकि देल आ कहल हम अहाँक तपस्यासँ प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइसँ हम अहाँक कीनल दास छी। गौरी लाज ओ आनन्दसँ काठ भऽ गेलीह। महादेव कहल आब अहाँक वियोग हमरा सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू, ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेवकेँ किछु नहि कहि सकलीह। ओ अपन सखी द्वारा कहबौलनि यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि तँ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन। एखन हिनका बापक घर जेबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोककेँ हिनकर पिताक ओतए पठा कऽ हिनका संग विवाहक प्रस्ताव करियौन। विवाहक जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह हो, जाहिसँ हिनक पिताक गृहस्थाश्रम सफल होइन आ यश पसरनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। गौरी अपन बापक घर एलीह। हिमालय आ मैना गौरीक सखीक मुँहें सभ बात सुनि प्रसन्न भेलीह। ऋषि-मुनि समाचार पबिते हिमालयक ओतए एलाह।